केकरो शादी विवाहमे ई सब बात नहि भेल रहै जे हमरा विवाहमे बेइज्जती भेल हन। लेहमान, हिनका नहि बेइज्जती, बेइज्जती तऽ हमरा भेलै। जाय कतेक रङ्गके जे छै से नीक नीक खाना सब बनल छलै, सबटा जे छै से हमर बर्बाद भऽ गेल। बाबू हमर सदमा से हॉस्पिटल में है भर्ती, ओकरा पानी चढ़ रहलै हन। एँ? हाँ, ततेक मार नहीं लगलै बाराती सबके, ततेक मार नहीं लगलै जे सब हमरा जहाँ तहाँ से लोग उलहन परतर दैया। कहैया जे एहन के बाराती गेली, ओहन के बाराती गेली, जब मारि खेली चारि चोरी। मेहमान, हमरा से कोई गलती भेलनि? ओ तऽ जे छै से देखबे करै छियै जे एखन कते दिक्कत चलि रहल छै कोरोना वायरस के, ओहिके लऽ कऽ जे छै से पुलिस वाला जे छै से मारलकनि ने हिनका बाबूके। बाप रे रे, हम जे है बोलेरो में से निकलि कऽ कहली जे बाराती वाली गाड़ी में घुसि जायब, ओहि टेम्पू में जाकऽ जब बैठली जे तेहन घीच कऽ दू चारि पेना जे मारलक जे बाप रे, बुझाइ है लहरै है चूतर हमर। आँय? बुझली, तखन से हमरा जे है लाल नहि भऽ जाइ है। तेना भऽ गेल है, दू दू दालि परोठा नहि चूतर हमर। लेहमान, एहिमे हमर कोन गलती छै? हम तऽ पुलिस वाला के कहलियै जे हमरा बेटीके बियाह हुअ दिअ, तऽ उएह ने देखलियै डंटा लऽ लऽ कऽ खेहारि खेहारि सबके पिटलकै। कहली हन। सरकार तऽ आब ई कहि रहल छै एखन। मैं देखै छियै टांगि देलकै ई नजरी वाला जे तोरा कोरोना अटैक नहि करतौ। तब माँ, ई सब जानैया जे कोरोनाके जे छै से अहाँके टांगि देलक हन जे कोरोना एहिमे नहि अयतै, तऽ उएह बातके सोचबाक चाही ने जे डेट जे छै बियाहके आगे बढ़ेथिन रहए। सही बात कहि रहल छियै। करू, अहाँ जे छै से एतै जे छै से धोती पहिन लिअ। लाउ ने। ओहि झाड़ीमे जाकऽ अहाँ जे छै से पहिन लिअ एतै। बौआ गे, तू हाँ जे छै से साड़ी पहिन, एतै जल्दी एली साड़ी। लाउ, लाउ, लाउ। ई रखू लेमा, जल्दी पहिनू तऽ। हियाँ पर पहिनिए? हाँ, एतै पहिन, साड़ी पहिन जल्दी। लाउ। लेहमान, 5 मिनट से ज्यादा नहीं होइके चाही, जल्दी। तुरंत हम, तुरंत हम पहिर रहल छी। गे, एतै पहिन ले, ओहि कोनामे जाकऽ। आइ पर पहिन लिअ। पहिन। आइ तक एहन केहन किस्मत के हम ई भऽ गेलो। ओते कहलियै यौ कोरोना वायरस छै एखन, अहाँ डेट बढ़ाउ, डेट बढ़ाउ। आइ केहन कुटमैती हमरा जे छै से लागि गेल, हमरा बेटीके आगे नहि के नहि बढ़ेलकै डेट। की करबै, एहि कोरोनाके महामारीमे तऽ सब कुछ देख कऽ चलऽ पड़ै है। बाप रे, बहुते हमरा शौख रहै जे बैंड पार्टी डीजे बजा कऽ बियाह करती। आ हमरा एको लेकिन गो जानै छै टेंट वाला कोई पैसा छोड़तै कि खाना जे बनलै से कोई हमरा छोड़तै? हमरा तऽ सब खर्चा बर्बादे भेलै। ई खोसू। बहुते हम जे है अरमान रखने रही मोनमे, बुझलियै, जे नीक जकाँ हम अपन बियाह करती डीजे बजा कऽ, आ से देखियौ सब शौक पर पानी कोरोना बीमारी फेर देलक। कल्ली। दोस महिमा अभी चाचा के बजेबती आई। हाँ। जे ले गे बेइज्जती बौआ। भऽ गेली दूरा पर तू धर। जाकऽ जल्दी धरू लेहमा। हाँ। आ सुनू ने, अहाँ नहि पेन्हियौ। आ, अहाँके जे छै से पेन्हायत हमर बेटी, अहाँ जे छै से हिनका पेन्हेबै। जल्दी करू ना। हाँ। बाप रे, जल्दी पेन्हाउ ना। गे हमर पिजरा के बेटी। रे, कथी लए कोने लगली अहाँ? अखनी जे काम है से जल्दी करू ना। बाप रे। यौ, हमरा जुआर अभी हमरा खाना के बना के आब हमरा देते यौ? सब दिन बेटी अहाँके लगे में नहीं रहत, एकर समय भऽ गेलै, लड़की अहाँके जुआन भऽ गेलै, अब ई सैं घर जाके तैयारी में है। कानू खींचू ना, जल्दी कहू माला पेढ़ाबे। सुबह के लगन केना? मासु। ताली मारियौ ना। यौ ले मान। हाँ। अभी जे छै से जोड़ि दियौ। लाउ। गे दाइ गे। आय अखनी ने, बाप रे रे, जखनी बीत वाला काज खत्म करू पुलिस ना। वाला आ जेतै अभी के। जल्दी करू ना, बाप रे, अखन तक हमरा छुतर लहरै है। पुलिस वाला फेनु। गे, हमर साड़ी के खींच देतै गे। के चुप नहीं आ जेतै पुलिस वाला कते गाछ में। सेनुर लाउ, सेनुर लाउ। बाप रे रे, एहन बिया धरफड़ी बिया, कनपट्टी सेनुर आइ हम पहली बार देख रहली गे हँ। बैठ ने गे। अचरा ओढ़ाउ, अचरा ओढ़ाउ। ओम। अइलै सुबह के ओम मंगलम पुंडरीकाक्षाय तनो हरि। ओम तनो हरि। अइलै सुबह के नहीं ना कानू। चुप रह तू, चुप ना। तू पकड़ा भी बुझाइ छै पुलिस वाला। दाय के पानि के पिएते हमरा के। चुप, अपने लऽ कऽ पी लिए जाइ दे हमरा पहिले। बाप रे। हाँ, ई सिंदूर छै एते फेरी लगाओ सात फेरा। जल्दी करू ना, एतऽ तक लकड़ियो काठी नहीं जे यार फेंक देबै। पत्तो सब बीच का बुढ़िया रखते रह गोलिया के। जल्दी लाबू ना, खोइछा में एक खोखरा खा। भर दे चल जब त अपन कनैत रही है। गे सुन ने, एतऽ सिंदूर छै, एहि के सात फेरा। अब सिंदूर के लगा पत्ता तो बीच का लगोगा ना। ओह, एकरे घूम लिए। हाँ। अच्छा ठीक है। जल्दी से हे, लियाओ। आगा आगा हम घूमबै, यहाँ धरफड़ी में जे बात के अधूरा नहीं करियौ। हाँ हाँ हाँ, चलू। यौ ले मान। गाना गबियौ ना, गाना गबियौ। ले मान। की? ई जे फेरी लगेलियै, एक फेरा तऽ भऽ गेल, एकर मतलब अहाँ बुझै छियै? की? हमर बेटी खाना बनबै छलै, आब के बना कऽ देतै यौ? अरे क्या वो फेरा नहीं लगो, एना कही कि चाय बना के हमरा पियते भोरे भोरे 6 बजे देते। चलू जल्दी आओ। हाँ। यौ ले मान। हाँ। दू फेरा भऽ गेल। सुनू ने। की? हमरा भोरे भोरे जे छै से ब्रश लऽ कऽ के देतै यौ? यार ई सब सब छोड़ू, जखन तक अहाँके बेटीके बेटी छेलतै अहाँके छेल, आब भेलै हमर, आब जे जे कहबै से से करतै। आउ जल्दी आउ। यौ ले मान। हाँ। तीन फेरा भऽ गेल, आब हमरा खाना परसि कऽ के देतै यौ? बाप रे, समझाउ ना माय के। अहाँ चलू दाइ के दाइ। यौ ले मान। ई बुढ़िया खाली रोकै छै पुलिस आयल। बीच में नहीं रोकियौ तऽ फेर मारि हमरा लागि जायत। यौ, चारि फेरा भऽ गेल, हमरा करेजा फटैया यौ, हमर साड़ी के खींच देतै यौ? सात फेरा लिए दिअ। यौ ले मान। आँय? यौ, ई पचमा फेरा भऽ गेलै। सुनू ने यौ। हाँ। हमरा के जे छै से बिस्तारा लगा देतै यौ सुतै लए? आब सब अपने करे पड़त। गे दाइ, गे दाइ। के चुप ना, पुलिस वाला आ जेतै, तू जना के छोड़बी बुझाइ छै। मान, हमरा तेल के लगा देतै, टांग में लऽ जेबै शादी। बार बार कहै छी कि अब ई शौक सब छोड़ू, बुझली कि नहि? अब अहाँके अपने से करे पड़त, बुझली? अब जे हमर टोल ई करतै। जल्दी आउ, भऽ गेलै सात यौ छः। ले मान, यौ आब हमरा बेटी के तऽ सतमा फेरा पुरे गेलै, आब के देतै सब रंग के खाना बना कऽ? मैं गोर लगै छी। आउ। ये ले मान, ये ले मान। आब की करबै? फेर आवाज अबैया। चल जा घरे के माँ। आ कन्नाइ धन्नाइ बंद करू ने, हमरा आँखि में आंसू आबि जायत। गे दाइ, गे दाइ। एक तऽ बियाह हमरा सब के नहि भेल, एहि लॉकडाउन के फेरी में जे। के केला बाड़ी में जैते झाड़ फिरे लगे। चलू। तब चलू। गांव घर छोड़ के अब गाछी में शादी ब्याह करे लगा है ना? हाँ? अच्छा। कहै छलै नहीं काने। इधर आओ, इधर आओ। जब तुमको पता है कि लॉकडाउन लगा हुआ है, पूरे भारत बंद है, 144 धारा लागू हुआ है। अरे बाप। कहै छलै कि नहीं कानी, नहीं हल्ला करे, चल के रहितियै। सरकार। बचबी ना तू ही जा। बीमारी तुम फैला रहा है। सरकार। बीमारी फैला रहा है। हमर माय जे है बैसाखे में बियाह के डेट फाइनल कऽ देलकै। अच्छा। बुझलियै? हाँ। सासुजी हमर फोन केलकै जे नमहान अखन लॉकडाउन है, लोक सबके घर से बाहरा नहीं निकले दै है, डेट बढ़ा दियौ आगा। आ से हमर माय नहीं मनलखुन, कहलकै जब हमर बेटा बियाह करतै तऽ बैसाखे महीना। अब जेठ में क्या हुआ है? हैं? जेठ में काहे नहीं करता? अभी जब तुमको पता है कि एक 21 दिन का लॉकडाउन लगा हुआ है, हाँ। पूरे भारत बंद है, ये कोरोना वायरस जो है बहुत खतरनाक बीमारी है, जब तुम जिंदे नहीं रहेगा तो फिर पत्नी के सब तुम सरकार- कैसे रात सरकार बिताएगा जेठ में तऽ जेठ सर, बेटा सुनियौ न ने, करै है। एहि बेटी के जे छै से बियाह भऽ गेलै तऽ एहिके छोड़ि दियौ आ दोसर बेटी के हम बियाह करबै तऽ कोरोना वायरस चलि जेतै तब। आपको तो कम से कम सोचना चाहिए। हमको लगता है कि लेडीज पुलिस को बनाना पड़ेगा। आपको सोचना चाहिए कि यहाँ एक जगह इकट्ठा नहीं होना चाहिए। दूरी हट हट के रहिए, दूरी हट हट के रहिए। नहीं, आप ई कैसे हमर हाथ इसको दामाद पकड़? भेलखिन आ ई हमर तुम कैसे इसको हाथ पकड़ लिया? बहुत दिन पहले से ई डेट फाइनल रहे जे यह दिन में शादी होते। हाँ हाँ। रात में जे है गेलिए बाराती लऽ के 12 गो स्कॉर्पियो रहे। हाँ। आ जालिए अच्छा। ततेक मार नहीं मारले यहाँ सबके पुलिस सब मिल के हमरा सबके। ओ तो तुम ही था जो टेम्पू पर बैठ रहा था, तुमको मार लगा? जी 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 जी, 4 घंटा लागल रहा, 4 4 घंटा लगा, फिर भी तुमको आदत नहीं छूटा ना? चुतर पर लागल छै। तो फिर भी तुमको आदत नहीं छूटा। ए, आ हुजूर, हुजूर, अखनो कथी ला आते एकांती में अकेले अकेले भऽ रहलै हन तऽ फेर कोन दिक्कत है? अभी तुमको पता है कि हमारे देश के प्रधानमंत्री जी, जी। सबसे विनती किए कि अभी कोई हाथ जोड़ी नहीं करेगा, हाथ में हाथ नहीं मिलाएगा, सबको नमस्ते करके दूरे से नमस्ते करना है, नमस्कार करना है। तो तुम हाथ ये सर हाथ कैसे पकड़ हुजूर, लिया? हाथ ए, कैसे ना, नहीं पकड़ बाजू लिया? हमरा। हाथ कैसे पकड़ लिया? छोड़ दियो, हमर शादी बेटी के विवाह ना जे होई मारबै आ टांग आ पंगा दे तऽ हमरा बेटी के के कमा के खिएतै सर? कमा के कौन खिलाएगा? मर जाएगा तो कौन कमा के खिलाएगा? मर जाएगा तो कौन कमा के खिलाएगा? हुजूर बहुते शौक रहे जे हमर बियाह में बैंड पार्टी बजतै, डीजे बजतै, स्कॉर्पियो के लाइन लागल रहतै, टेंट रहतै, बिजली रहतै। तो जिंदा अच्छा रहेगा, देखियौ जिंदा गिदरो रहेगा ने तब हुआ ना। हुआ करे हमरा अरे बियाह में। जिंदा रहेगा तब ना डीजे बजेगा, उस पर तुम नाचेगा। हाँ, सर, जिंदा और जब रहेगा। जिंदे नहीं जीविते नहीं रहेगा, जब तुम लोग कोरोना वायरस से मर ही जाएगा तो फिर कौन डीजे पर नाचेगा? कौन नाचेगा? सर हमरा तीनों में केकरो ने कोरोना छै। ये जो शादी किया है, जिंदा रहेगा तब ना सुहागरात मनाएगा। जी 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 हाँ? जी। अब मर जाएगा कोरोना वायरस से तो कैसे मनाएगा? रुको, सबसे सर, पहले हमको चेक करना नहीं पड़ेगा। चेक करू सर, हमरा तीनों में केकरो नहीं छै। नहीं छै अरे कोरोना। रुको, हाँ? नहीं। सर चेक करना पड़ेगा। सर सुनू, चलू ने। हमरा सबके नहीं कोनो बीमारी होते सरकार। सर रुको ना, पहले हमको चेक करने दो। हमरा आर- ए इधर सुन, इधर आ, इधर आ। बीमारी फैलाना चाहता है, नहीं, हम देश को बर्बाद करने में लगा हुआ है। सर हमरा आर के कोरोना नहीं छै सर। झापो ना जल्दी मुंह दरोगा जी है। हाँ। चल इधर देखो, इसको हटाओ। नहीं सर कोरोना नहीं छै इनका आर- जांच कराबे दू ना, हमरा जांच कराबे दू ना। आहा गेल हैंड के आ 30 डिग्री है ये, निगेटिव है, तुम्हारे पास नहीं है। चलो तुम बच गया। हे भगवान। हाँ सर कहलो ने नहीं छै। सदा हरी रहब अहाँके। अब जा जा दियौ। आप इधर आओ ना, आप इधर आओ ना। नहीं सर आपका भी हमरा चेक सबके करें। नहीं छै, चेक कऽ लेलियै ने एगोटा के, हम तीनों आदमी नीक छियै। रुकिए रुकिए, ऐसे मत कीजिए, हमको चेक करने दीजिए। कानून का उल्लंघन मत कीजिए। मशीन सरकार दिया हुआ है सबको चेक करने के हाँ, लिए, हाँ, हाँ। निगेटिव है कि पॉजिटिव। सही बात कहे सासू जी। ओ इसको जो है 35 डिग्री है, तुम्हारा भी निगेटिव है। हाँ नहीं है। कहलो ने सर नहीं छै हमरा आर के। अब इसको चेक करना पड़ेगा, इसको हटाओ। नहीं छै, हम माय छियै तऽ हमरा बेटी के नहीं ने हेतै सर। अब अरे जा दियौ, रुको ना, लड़की तऽ लड़की है सरकार, नहीं कोनो दिक्कत। भऽ गेलै, भऽ गेलै। पढ़ल लिखल है एम में। नहीं छै सर, भऽ गेलै। अरे रुको ना, भऽ ए, जांच करे दियौ ना, चेक करने दो। कानून के अपन काज करे दियौ। हम लोग को ऊपर से ऑर्डर मिला हुआ है कि जितने भी जो भी व्यक्ति है सबको चेक करना है मशीन लगा लगा के। ओ my God, की भेल सरकार? My God, अरे इसको तो कोरोना वायरस हो गया। नाक बंद करो, नाक बंद करो। कोरोना वायरस हो गया? अरे इसको बीमारी हो गया। अरे बाप, ये कहाँ गई थी लड़की? बाप रे, ए, कहाँ दूर हट से के रहो, आई दूर हट के थी? दूर हट के रहो। कहीं नहीं गेल छलियै हम, अपना बहिना के शादी में गेल छलियै। सब कपड़ा लत्ता हमर छुआ गेल। अरे बाप रे। ले मान। ए, आप हट के रहो नहीं तो आपको भी पड़ जाएगा, साइड हो जाओ। अरे हमार शादी में की भऽ गेल रे बाप? यौ ले हम तो मान, कुछो नहीं नहीं भेलै। नहीं नहीं नहीं, हम तो हम पहले यहाँ नहीं एकदम नहीं रहब हम तो जब हम पहले ही ना तुमको बोले थे। नहीं नहीं हाँ? सुनू ने, अरे हमरा शादी में केहन जे है। मान, अखन तऽ शादिये भेलै हन ने, अखन सब विध बाकिए छै, ओहिना कहि रहल छथिन हट के सर। रहू हमरा से। ले मान, सुनू, हट के रुकू ने, रहू। मान। ए, ले मान, या ले मान। ए, लड़की रुको। छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।